जय मिथिला। उत्तर बिहार के मिथिला के सबसँ नमहर हॉस्पिटल डीएमसीएच पर छी और ई बहुत दुर्भाग्य के बात अइ, दिल्ली एहन शहर में, मुंबई एहन शहर में, पटना में भी जखन मूसलाधार बारिश होइ छै, लगातार बारिश होइ छै तऽ सड़क पर पानि जमि जाइ छै। बम्बई में तऽ बाढ़ि आबि जाइ छै, दिल्ली के भी इएह हाल होइ छै। लेकिन पानि भेला के 24 घंटा के बाद नहि, 1 घंटा के 2 घंटा के बाद बड़का शहर सबमे पानि कतहु नजर नहि आयत, सब निकलि जाइ छै। ड्रेनेज सिस्टम एतेक नीक रहै छै कि 1 घंटाके अन्दरमे 2 घंटाके अन्दरमे पूरा पानिके निकासी भऽ जाइ छै। लेकिन दरभंगामे 24 घंटासँ ऊपर भऽ गेलै आओर ई डी एम सी H मे छी आओर देख सकै छियै कि एखनो पानि जमा छै। पेशेंटके अटेंडेंटके आबऽ जायमे कतेक तकलीफ हेतै ओकर सामनेमे अहाँ सोचि सकै छियै। सङ्गे सङ्ग ई जे पानि छै एहिमे लैट्रिन बाथरूम सब किछु मिक्स छै, अहाँके मालूमे अइ सब। आओर सङ्गे सङ्गे मेडिकल वेस्टेज, मेडिकल कचरा जे निकलि रहल छै, अहाँके मालूम अइ डी एम सी एच मे जे मेडिकल कचरा सब निकलै छै ओकर निष्पादन सहीसँ नहि होइ छै, तऽ मेडिकल कचरा सब सेहो एहिमे मिलल छै। कतेक लोकके कतेक तरहके बीमारी एहिमे भऽ सकैए ओकर अहाँ कल्पना नहि कऽ सकै छियै। एतऽ लोग अबै छै अपन परिजनके ठीक कराबऽ, लेकिन ई पानिमे, ई दुर्गन्धवला पानिमे, जे पानिमे मेडिकल वेस्ट मिलल छै, मेडिकल कचरा मिलल छै, ओ पानिमे 20 बेर आबऽ पड़ै छै, जाय पड़ै छै। ओ पानिमे जे अटेंडेंट अबै छै जे इलाज कराबऽमे पेशेंटके, ओहो बीमार पड़ि जेथिन, हुनको बीमार पड़ऽके सम्भावना रहै छै। तऽ कतहु ने कतहु ई मिथिला लेल दुर्भाग्यके बात छै कि मिथिलाके हृदय स्थली उत्तर बिहारके सबसँ नमहर अस्पताल डी एम सी एच के व्यवस्था छै, पूरा शहरके व्यवस्था छै। हरेक व्यक्ति जे पिछला 2 दिनमे शहरसँ बाहर अपन मोटरसाइकिलसँ निकललथि हँ, अपन कारसँ निकललथि हँ, हुनकर मोटरसाइकिल खराब भऽ गेलै, हुनकर कार खराब भऽ गेलै, हुनका ठीक कराबऽ पड़तै। लेकिन सबसँ बड़का बात ई छै कि हमसब एकरा अपन नियति मानि लेलियै। हमरा अहाँके लगैए कि इएह हमर सबके भाग्य छै, हमर सबके इएह नसीब छै। हमरा अहाँके बूझऽ पड़तै कि ड्रेनेज सिस्टम ठीक कऽ कऽ ई समस्याके निदान कयल जा सकै छै। मूसलाधार बारिशके बाद 1-2 घंटा जल जमाव रहै छै, बड़का बड़का शहरमे रहै छै, लेकिन एकर बाद अगर जल जमाव रहै छै तऽ दुर्भाग्यके बात छै। आओर ई दुर्भाग्यमे जीवऽके जे हमसब आदत सीख लेलहुँ हेँ, ई आदतके हमरा सबके सुधारऽ पड़त, एकरा सबके हमरा सबके ठीक करऽ पड़त। आओर एम्बुलेंसोमे अहाँ देख सकै छियै आबि रहल छै तऽ इएह स्थिति छै, घुटना भरि पानि छै। तऽ हमरा अहाँके ई बातपर सुधार करऽ पड़त। आओर नेताके खाली दोष देलासँ काज नहि चलतै, नेताके साथ साथ ब्यूरोक्रेसी जे सिस्टम छै, जे ब्यूरोक्रेसी छै, जे तंत्रके चलबै छै, ओ सब सेहो जिम्मेवार छै। सिर्फ नेताके जिम्मेवार अहाँ ठहरेबै से काज नहि चलतै। सङ्गे सङ्गे एतऽ मेडिकल कॉलेजमे हम देखै छियै बहुत सारा प्रोटेस्ट होइ छै, मेडिकलके छात्र सब अहाँके दरभंगामे आगि पर आगि लगबै छथिन। हुनका सबके इहो चीज लए कऽ प्रोटेस्ट करबाक चाही कि एतऽ जल निकासीके नीक व्यवस्था होइ, पूरा दरभंगाके नीक व्यवस्था होइ। तऽ हमरा अहाँके जागऽ पड़त आओर एहि लेल प्रतिकार करऽ पड़त। आओर नेतासँ लऽ कऽ सिस्टममे बैसल भ्रष्ट लोक सबके हमरा सबके प्रतिकार करऽ पड़त, हुनका सबके जगाबऽ पड़त। अगर हम अहाँ चाहै छी स्वच्छ दरभंगा होइ, सुन्दर दरभंगा होइ, जल जमाव मुक्त दरभंगा होइ। जय मिथिला, जय मैथिली।